कोइ छी? कोइ नहि छै आँगनमे, ककरो नहि देख रहल छी। ई मेहमान एलखिन हन आ कते आवाज कोइ छी? हाँ मेहमान, हैया छी हम। बैठथिन बैठथिन। की हमरा बैसै लए कहै छी? जा जा, एना बैसू किया बैसू बैसै कहै छी? बैठथिन बैठथिन बैठथिन। हट, हटाइए कुर्सी सब। बैसै लए कहै छै? जा जा। की की भेल? बेटी के संस्कार नहीं है। मेहमान, पैर पहिले धो। पैर तऽ हम नहि धोब, पहिले हमरा गप सुन लियौ अहाँ। की भेलन आखिर? कथी पानि हमरा पीबै जा इज्जत से पानि। गे माय गे दाइ। बेटी के एक रत्ती के संस्कार ये, क्या गो लड़का के फंसेने ये, हरदम घर में घुसा ले ये। ई की बाजि रहल छथिन? हमर बेटी तऽ एहन नहि रहै आइ तक। ओकर अपना बहिनोइ जे आबै छलै से तऽ बहिनोइ के कहियो दाइ गे कनि चायो दही गऽ, से तऽ देबे नहि करै बहिनोइ के चाय, आ दोसर मनसा से केना बात करतै? की कहि रहल छथिन? की नहि, हम खुद पकड़ि लेलियै हन घर में, हमरा घर में घुसा ले ये। मेहमान, एना कोनो बात नहि छै, बैठथिन। कोनो काम काज से कोइ आबै? कथी काम काज से? काम काज से हम नहि आबै, हम नहि बैसब। काम काज से आबै छै ई घर में? कोन काम रहै छै? दाइ गे दाइ, आखिर बात की भेलै? हमरा तऽ सुनि कऽ लगैए माथा खराब भऽ गेल। खराब नहि है के मारि देब आब, बेटी कारण है के पीटो। मेहमान, जमाय भऽ कऽ जे साउस के पीटथिन से नीक लगतै? पीटब नहि के तोड़ दे। गे माय गे, घुटना के तोड़ देथिन। की बुझै छियै अहाँ? हाँ रे बौआ। की भेलै मेहमान, किया तमसा? के सर? रे देखी ने रे। अरे की भेल? की की किया भेल? की करै छी सर? पट डरना की अथी करबी, देखी। की भेलै? बेटी के की सिखबै छै बहिन के? अरे बहिन के हम की सिखेबै? आ की भेल से? कौशल या साहब बहिन बसल है। तब की? रे नहीं, की बौआ बोले है के? रे कहै छै कि से बेटी के बियाह कोन जे छै से छोरा मनसा घुसै छै। अरे कहियो एहन अपन दाय रहै आय आ से देखी तऽ की बाजि रहल छै? कुर्सी की देलियै बाजि रहल बैसै लए, छै? ओहो फेंक देलखिन, पानि देलियै ओहो फेंक देलखिन हन। आय एना को भेलै हन? ए बिना मतलब के हमरा बहिन के ऊपर अथी नहीं लगाओ अहाँ। आँय? बहिन के सहिए लगबै छी, बहिन के गलत नहि लगबै आ छी। ओतबे सही ने हमरा लगबै छी। कहै छै कि- सही नहि लगबै छी। कथी भेलै यौ? कथी भेलै? 10 गो से फोन क्रम छै ओकरा, 10 गो से। गे माई, हम घर में पकड़ लिए आँखि फेर से। बेतुकार बात नहीं बाजल करू। 10 गो बेतुकार की शरम कहै है छियौ? आँय, हमरा बहिन के ऊपर आला छल लगा रहली हन। तऽ खराब या तें ने लक्षण लगबै छी। एहन नीक तोहर हमर यऽ। बहिन नहीं है। मेहमान सुनथिन। हमरा नहि देबै, हम यऽ अहाँ नहि देबै, ठीक यऽ। लक्षण काम छिबे काज नहीं है। दुआरे कोइ जे छै से आबैत हेतै मरद पुरुष आर। ओकरा कोन काम हेतै? कोन अथी करै छै से काज हेतै दोसर के? भऽ सकै छै ई काम मे रहै छथिन तऽ हमर तऽ बेटी। महिला सब ने होतै कि मर्द होतै? छोड़ा मारे जवान जवान सीट बूट लगा के। बात नहि होइ छै, हमरा कहै ए छै तऽ कि अहाँके पढ़ल घुटना लिखल है तोड़ि देब। कहीं जे है पढ़ल लिखल छै। ऑफिसर वाला आदमी सब होते। जीजाजी एलो? हाँ या जीजाजी एलखुन हन, देखिए की भेलै। गोर लागै छी। ठीक छै। हाँ। की नहि छै से कहि दै छी। पूछो तऽ दुनू बहिन रहै छलै, एको रत्ती हमर बेटी आर कोनो लाभ लाभ अकर संस्कार ओकर एहन खराब तोहर यऽ। नहीं है हमर बहिन हैं। हाँ? बात करै मुँह छी के पूछब ने। हाँ, की करै छी? अहाँके बहिन तोहर बसल यऽ। आँय? हमर बहिन बसल है? तऽ बसल नहि यऽ। गे हम बाजै तऽ हमरा कहै छै घुटना तोड़ि कऽ राखि दे। हे ई आइ नहि टांग बुझै तोड़ि छै, दे। बदमाश भऽ गेलै हन। बदमाश हो के दाबि देब सार। हमरा तब की बुझै छियै? तऽ देखो हे तऽ। देखो। फेर देखो। बात चलू, अहाँके कुछ करै छी, चलू हमरा से से किया बात को हटू हमरा। बात करू, हमरा से चलू। हटू, हम नहि गप गप बात करू, आओ चलू, सिखबै छी अहाँके। हमरा किया? हम नहि जानैत रहियै हमर तिल बेखना जमाय एहन हेतै। आ देखै मे छोट आ बात गे, कते तू मोट तऽ हमरा छै। बहिन के गला गला में फंसा देलै भुटबा के, मगर भुटबा के देखै छी के तुम तुम करै है। ठीक छै, हम खाना बना लै छियै, देखै छियै की भेलै की नहि। दाइ कनि गेलै हन आके समझा बुझा कऽ, कहूँ दिमाग कहूँ ठंडा होय। आखिर शक के बेमारी की भऽ गेलै, किया मेनिया भऽ गेलै एना, से नहि जानि, हमरा तऽ समझ नहि वएह तऽ हम कहि रहल छियै जे एना किया बजै छथुन। की करबै की नहि, हुनका धरा दै छियै, चाय आर बना कऽ दै छियै, पीतै कि नहि पीतै हमरा तऽ किछो नहि फुराइए। ओहि अगुआके नीक नहि हेतै बजर खसुआके। एकटा डेढ़ बितबा हमरा जमा कऽ देलक, हमरा बेटीके फाँस लगा देलक। बनाही नहि चलू, जल्दी चलू। चाय बना बुझि दी। गेलियै ने? हाँ, बुझि गेलियै। खिसियाइत की रहै। भेलै? हम साली के लऽ जाइ छी, ओ बहिन के नहि राखब अहाँ बहिन। की जा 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 साली के जा हम लऽ जा। की कहलखिन मेहमान? हम ई साली के लऽ जाइ छी, ओकरा हम नहि राखब। जे दाइ के दाइ, ए? हुनका पता छनि? पता छै हमरा, ई नीक बुझाइए, की? हम ओकरा नहि राखब। मेहमान, सुनथिन सुनथिन। सुनथिन पहिले। है, चल चल चल। पहिले अरे हाथ एक छोड़। है छोड़िए। कथी आइयो? कथी कथी की आई छियै? हैं कलहा वाला अथी है कि पाय हाँ, अथी है। मिनट। मेहमान एगो बतबे बात करो। मेहमान, एगो बात हमर सुनि लथिन। उ जे यऽ उ अथी नहर के ओहि पार उ गाँव ओही गांव में हमरा बेटी के लगले भिरले हमरा त हम उ सब नहि बुझाउ लगले भिरले से घटक सब आयल छलै का कनी दिन ला जाय देना जीजाजी के गुस्सा शांत भऽ जेतै ना पागल हिनकर छै। तऽ चलि अयबै हाँ एगो बहिन जे करम कुटे छै एकर कोन ठेकान से डेढ़ बितबा के गे आँय? फेन बाजैया खराब यो गप मान पे हमरा कोनो भरोसा अहाँ नहीं से है खराब छियै हैं डेढ़ बितबा के छी से नहीं मेहमान जब मैं हैं बाजै के ठीक नहि यऽ अहाँके जब मैं के है? कखनो नहि कहै तुम छै तुम क्या को जाइयो तुम तुम देखो चुप बाजले कोनो बात अस्थिर से बाजू अस्थिर से तुम तुम ने करा अस्थिर से बात तुम बजैया तुम तो उहाँ के पुछ की बुझाइ जाइयो की बुझाइ जाइयो ए कुर्सी पटक दे दे पर बाप रे की बाप। बुझाइ जा ए कपाल फाड़ि दे गिरबाना में हाथ दऽ रहू का कथी रहू दिमाग में हाथी एना नहि करियौ, हे, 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 एना नहि करियौ। अढ़ाई तबा कहीं के गुस्सा ना नहि अहाँ से बेसी छै अहाँ आराम से बैठू आराम से बैठू अढ़ाई बीस के नहि बुझियौ बैठू सुनथिन मेहमान तऽ हमरा बेटी के छोटकी के लऽ जैथिन हाँ तऽ कै दिन पर भेज देथिन कहथिन आब किया तऽ ओकरा पढ़ाइ लिखाइ छै उ जते दिन रहै के तू आ बियाह बताइ लागल छी हैं ओकरा तू कहाँ भेजबी का आ पढ़ाई लिखाई छोड़ दे ना ओकर अब की करबी ला गोसायल छौ अब की भेलै की नहि अब अइते हमर बेटी तभी ने सामना सामनी बात करबै तोरे बे कपार फोड़ऽ लगलो तऽ लोक की कहतै जे बहिन हो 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 हमरा पर गुस्सा एक बात हमरा जाय दे नहीं तऽ केकरो ने केकरो खून फाड़ दे सीधे चला से हां सीधा फाड़ दे फाड़ दे फाड़ दे भाई बाप रे बाप कर ला खुना खुना वाला कर ला तू सब आ, ठीक छै मेहमान ठीक छै ठीक छै लखा जा कान पकड़ के उठा के पटक देब हमरा हाँ अहाँ के गे मैया चला से पूरा दे के हम फाड़ देबंगा तोरा रे बे, अहाँ अब देखिए की हो जते हमरा अथी छै तते हो के नहीं चलू साली हे चलू चलो चलो भैया चलि लेबै दू चारि दिन में चलि लेबै दू चारि दिन में चलि लेबै चल बुझिया मैया बुझी कुमार आर बेटी हमर आब की हेतै की नहि अरे एना कर आइ तऽ लऽ गेलै हन आ काल्हि तू जइहे कहिहे कि मायके बहुत सीरियस छै केनाहु कऽ तू लऽ अइहे फोफीके नहि तऽ भऽ सकैए हमरा डर होइए केहन कहाँ मर्दावा से तू विवाह शादी कऽ देली का बहिन के हैं हम कहियो आ ई बाबा ला के जे बेटी को के चलि जाइ है तोहर मौसा कहै जे बड़ नीक छै एना ओकर जे छै से एते कंपनी चलै छै एते घर दुआर छै ताहि दुआरे जे छै से हम की जाने गेलियै ई डेढ़ बितवा एहन जे छै से हमरा बेटीके कपारमे बैठा जेतै की करू की नहि से नहि जाय कुछ ना फुरा रहल हन देखलही एक बाइक देह पर चढ़ि गेलै से बाप रे बाप देह पर चढ़ि गेलै हमरा किछो नहि फुराइए आब की भनसा सब करम आइ तऽ हमरा की हेतै की नहि हम दिमागे नहि हमरा काम करै छै हमरा बेटीके साथे केना हमर बेटी जिंदगी काटैत हेतै गे मैया गे मैया मारि बैठतियै कि चला से मारि बैठतियै ते लोक नहि कहतौ बहिनोके मारबही तऽ आँय की करियै की करियै करबे आ कहूँ बहिन के छोड़ देतौ तऽ रखबी जिंदगी भर कपार पर तो ओकरा बदला में छोटकी बहिन के उठा लऽ जेतै आँय छोटकी बहिन के बुझियौ तऽ सरकार बाबू बुझियौ तऽ अहाँ सब एहनो बात होइ है यौ जे बहिनसँ शादी विवाह नमनमा करबेलियै आ बेचारा ओकरे धऽ कऽ ने रह तऽ रहतै आ से देखियौ कहै कि नहि ओकरा हम छोड़ि दै छी आ छोटकीके लऽ आइ छी का एहनो बात होइ है ऐँ टूटलका पायल है जे बदलि कऽ दोसरा लऽ अयतै खरीद कऽ।